दर्शकवृंद नमस्कार। हम अमित ठाकुर प्राइम टाइम में अहाँ सबके स्वागत करै छी। प्राइम टाइम में आइ मुख्यतः बातचीत करब स्वास्थ्य से जुड़ल। स्वास्थ्य सेक्टर में जखन समग्र देशे के बात करै छी तऽ बेर बेर सबसँ पहिलका बात ई अबै छै जे दूटा सेक्टराइज देखल जाइ छै, एगो प्राइवेट सेक्टर आ एगो सरकारी सेक्टर। प्राइवेट सेक्टर महग रहल छै, सुविधा बढ़िआँ दै छै। गवर्नमेंट फंडेड जे छै, जे सरकारी सेक्टर छै, ओहिमे बार बार एके गो उपराग अबै छै जे बजट अभावके कारण हमसब सुधार नहि कर पाबि रहल छी। एहि सबके चलते की भऽ जाइ छै जे खास कऽ कऽ विपन्न समुदायसँ जुड़ल लोकसब जे रहै छथि ओ स्वास्थ्य सेंटर सब जे होइ छै, चाहे हॉस्पिटल कहियौ, ओहि तक पहुँच नहि पाबि रहल छथि, या तऽ पैसाके अभावमे या तऽ अन्य किसिमके। दोसर एगो स्वास्थ्यसँ जुड़ल की पहलू छै जे जनचेतना अवेयरनेसके बहुत कमी देखल जाइ छै। इलाजके लेल चाहे कोनो भी जुड़ल इलाज होइ, ओहिसँ जुड़ऽके लेल स्वास्थ्य सेंटर तक नहि पहुँचनाइ, हॉस्पिटलमे नहि जेनाइ, ऑपरेशनसँ जखन बात अबै छै तऽ एगो डरके माहौल सेहो रहै छै। चाहे हॉस्पिटले सबके बात करी तऽ डराइ छै लोक। ई सब चीजके परिवेशसँ जोड़िकऽ लगायत जेना वर्ल्डके ट्रेंड छै जे मॉडर्नाइज भऽ रहल छै हेल्थ सेक्टर, तऽ हमर अहाँके देश आ खास कऽ कऽ प्रदेश 2 मे केना कऽ कऽ ओहि स्पीडमे हमहूँ अहाँ सब आगाँ बढ़ेबै, दक्ष जनशक्ति केना उत्पादन हेतै, एहि सबके विषयके लऽ कऽ बातचीत करब। आजुक अतिथि हमरा सबके साथमे खास रहल छथि बेलायत इंग्लैंड रहि कऽ हिनकर कर्म क्षेत्र ओतऽ रहल छै, लेकिन जे जन्मभूमि रहल छै एतै प्रदेश 2 मे जनकपुरेके वासी छथि डॉक्टर सुनील शाह। एहिसँ पहिले भी हिनका संगे बातचीत कऽ चुकल छी। आइ फेरसँ हुनका समय लऽ कऽ हुनका संगे बातचीत कऽ रहल छी। डॉक्टर साहब, बहुत बहुत स्वागत अछि अपनेके। धन्यवाद। किछु दिन पहिले अपने संगे बातचीत भेल छलै, अपने आयल छलियै किछु सिलसिलासँ एतऽ सेंटर तेंटर सेहो खोललियै जे स्पेशलाइजेशन है। शुरुआत एहिसँ करै छी जे लगभग लगभग एक साल होबऽ जा रहल छै जहिया अहाँसँ लास्ट टाइम बात भेल रहै। एखन की बदलाव देख रहल छी प्रदेश 2 या जनकपुरेके खास कऽ कऽ बात करी, एतऽके स्वास्थ्य क्षेत्रमे कतेक बदलाव अहाँके बुझायल? जनकपुर में स्वास्थ्य क्षेत्र में अपने के 2 साल से खास करके हम आ रहल छी ई प्रदेश में, बहुत चेंज भेलैए। हम अपने के लास्ट टाइम कहले रही कि हम ईस्ट टू वेस्ट है ने जते भी हेल्थ सेंटर में हम विजिट केली जनकपुर में एकटा क्रेनियोफेशियल खोले से पहिने, राजविराज से लऽ के वीरगंज तक प्रत्येक प्राइवेट एंड गवर्नमेंट सेक्टर में सब जगह गेली आ हम एहिठामसँ लोक सबसँ सेहो पुछलियै कि कथीके जरूरत है, केना चेंज भऽ सकैए। आ हम ई कहब कि लास्ट 2 सालमे बहुत चेंज भेलैए आ खास करके जनकपुरमे सेहो बहुत चेंज भेला। चेंज दू गो क्षेत्रमे भेल आ ताहिके हमरा बहुत जरूरी छल, कैलाकि हम एकटा व्यू से आयल रही कि हम अपने कहली हम जनकपुरेके छी, इंग्लैंडमे रहै छी, आब तऽ 23-24 बरिस भऽ गेल इंग्लैंडमे। हमसब फैमिलीके साथ छी, एहिठाम सेटल छी, लेकिन जे अपन देश प्रतिके आ जगह प्रतिके जे भावना होइ छै, सबके मन होइ कि सेवा करू, तऽ वएह सेवा करैके भावना से हम एहिठाम अयली, खोललियै। हम धन्यवाद है ना खास करके जनकपुरवासीके एंड प्रोविंस 2 के एंड होल कंट्रीके, नेपालके, कि हमरा अभी तक कोनो दिक्कत नहि भेल। हमरा सकभर सहयोग है ना हर जगह से, लोकली जे मानि पब्लिक जे ग्राउंड लेवलमे जकरा साथे काम करला चाहै छी उनका के साथ, एडमिनिस्ट्रेटर तकरा सबके साथ, हेल्थ रिलेटेड जे डॉक्टर सब छथिन हुनका सबके साथ। हम एहिके बारेमे खास करके बात करब कि कथी चेंज अयलियै हेल्थके सेक्टरमे। अपने कहलियै दूगो चीजके चेंज आ तकर बाद पेशेंटके जे थॉट प्रोसेसमे, ट्रस्टमे कनिका मनिका सेहो बदलाव आ रहल यऽ, कैलाकि क्वालिटी ऑफ सर्विस चेंज भऽ रहल एहिठाम जनकपुरमे, जे अपनेके 2 साल पहिने जे देखले रही आ अभी देखलियै। तऽ मैन पावरके बात लू, हम जे दिन शुरू केली ताहि दिना अपनेके बहुत दिक्कत रहै एकटा एनेस्थेटिस्टके। एज ए सर्जन हमरा कथी चाही? हम ऑपरेशन करैसँ पहिने तऽ हमरा तऽ एकटा चाही ने गैस मैन, जे एनेस्थेटिस्ट जे पेशेंटके पहिने देखतै, ताहिके बाद ने हम ऑपरेशन करबै। तऽ अपनेके number of anesthetist has increased. जाहि दिन हम शुरू केली अपनेके जनकपुर अंचल अस्पतालमे, तहियो एनेस्थेटिस्ट नहि रहै। अभी अपनेके फुल टाइम है ना एनेस्थेटिस्ट छै जनकपुर अंचल अस्पतालमे। एंड ताहिके लागि एहिठाम अपनेके जनकपुर अंचल अस्पतालमे intensive care is full functioning. से गर्वके बात है कि 2 साल पहिने दिक्कत छलै, कैलाकि एनेस्थेटिस्ट नहि भेलाके कारण पैरामेडिक्स बेसी नहि कऽ सकी, ट्रेनिंगके कनिका दिक्कत भए जाइ छै। तऽ ताहिके लागि हमरा खास कऽ के जे जनकपुर जे आके हमरा जे खोलैके भाव रहै आ एहिमे हमरा बहुत बूस्टअप भेल। जे दिन हम आयल रही जनकपुर, जे दिन अस्पताल खोलली, हमर ई अथी कऽ के अयली कि हमरा एकटा लेवलमे पहुँचाबे लगी जे लेवलमे हम बढ़िआँ से बढ़िआँ, जेना हम इंग्लैंडमे पेशेंटके देखै छियै, ई लेवलके हम सुविधा एहिठाम हम जनकपुरमे दिअ लागी चाहै छियै। तऽ हमरा कै बरिस लगतै? हम सोचले रही तकरीबन 5 बरिसके आसपास हमरा लागत। अपनेके सरप्राइज हो कहब, हम बहुत क्लोज छी जे इंग्लैंडके जे लेवलमे जे हम सुविधा दै छियै, we are very very close. ई लेवलके सुविधा हम अपन क्रेनियोफेशियल सेंटरमे दऽ सकै छी। अच्छा, ई जे क्रेनियोफेशियल सेंटर जाहिके चर्चा लास्ट टाइम केने रहियै, बहुत दर्शकके याद हेतनि नहि हेतनि, क्रेनियोफेशियल सेंटर अहाँ सब एखन खोलने छी जाहिमे खास कऽ कऽ दाँतसँ जुड़ल या फेसके ऊपरके भागके अहाँ सब इलाज करै छी। जहिया खोलने रहियै आ एखुनका अवस्थामे की बदलाव देखै छियै? पेशेंटके संख्या होइ या अहाँ सबके जे मैन पावर होइ जाहिके बात कऽ रहल छियै, की की चेंज आयल अहाँके सेंटरमे मात्र? ई दुनू चेंज भेल। नंबर है ना, जे दिना खोललियै ताहि दिना डेली 1 और 2 पेशेंट, 1 या 2 जना मात्र। अभी मिनिमल है ना, ऑन एवरेज अपने कहबै तो 10 गो इन एवरेज, तो some day it will be 15 16, some day will be 8 9, but on average 10 patient we get. You will be surprise. जिस दिन हमरा सबके जे कहली अपने क्रेनियोफेशियल सेंटर के बारे में, फिर हम कहि दै छी कथी है, लाइक कि भेग नाम है, इंग्लिश नाम है, लाइक हम अंग्रेज, हम आधा ठीक है जनकपुर वासी छी तऽ आधा तऽ हम ब्रिटिश सेहो छी ने। तऽ बात कथी है कि जे एहिठमन लोक सब जे काम करे लागी अभी हमरा साथे, सब अहाँके सब बाहरके लोग अबै छै। जेना अभी एकटा आयल छथिन इंग्लैंड से आयल छथिन एकटा, आ एकटा इंडिया से बैंगलोर से आयल छथिन हमरा साथे काम करे लागी। लास्ट टाइम जे लास्ट विजिट में आयल रही ताहि समय में हमरा 4 गो कलीग स्पेन से आयल रही, एकटा न्यूजीलैंड से आयल रही है ना, ताहिके बाद इंग्लैंड से आयल रही। तऽ कथी कि हमर सबके जते बारी हम अबै छी सब बारी एकटा टीम लऽ के अबै छी। तऽ टीम के लोकल भाषामे जे नेपाली भाषामे एकरा समझाबी तऽ दिक्कत होतै। ताहि लागि कथी कि सेंटर के नाम जे क्रेनियोफेशियल सेंटर है एकटा कॉमन नाम जे लोक सब यूज करी, जेना दवाई के नाम है पैरासीटामोल है ना, दुनिया में सब जनै छै पैरासीटामोल, लेकिन पैरासीटामोल के नाम जे प्रत्येक नाम से बिक्री होइ छै ने, एकटा कालपोल जे कहू है ना, सब कंपनी सब अपन अपन डिफरेंट नाम अथी करै छै। तऽ क्रेनियोफेशियल सेंटर एकटा जेनरिक नाम है जे कि अहाँके एहिके घाटी के ऊपर से मेनली फेस, तऽ क्रेनियम भेल अहाँके हेड। तऽ एहिठाम जेना कहियो न्यूरो सर्जरी के हमसब काम सेहो करै छी, तऽ कथी कि न्यूरो सर्जन के साथ किनको ट्रॉमा भेलै ब्रेन में, तऽ कथी कि रोड ट्रैफिक एक्सीडेंट में, मतलब मोटर बाइक एक्सीडेंट में या कथू में, तऽ एकर ब्रेन के भीतरी में अगर ब्लड जमल है तऽ एकरा तऽ निकाले पड़तै ने बोन के, तऽ बोन के निकालि के जब जब न्यूरो सर्जन सब ब्लड क्लॉट के निकालि के ताहिके बाद अथी करतै, फेर तकरा रिपेयर तऽ करे पड़तै ने, तऽ न्यूरो सर्जन तऽ रिपेयर नहि करी, ताहिके लागि हमरा सबके जरूरत पड़ी है एक्यूरेट। लाइक हम सब क्रेनियोफेशियल सेंटर के मतलब है कि जे अहाँके प्री एग्जिस्टिंग फेस है तही के फेस के कम्प्लीटली 99% एंड 100% तऽ कहियो नहि हुई, 99% कम से कम बनाबे के कोशिश करू। अच्छा, लोक डरा नहि जेता एहन एहन बात जे जखन अहाँ कहबै जे एना करब एना करब, जेना शुरुओमे कहने रही जे एगो एक किसिमके डर सेहो देखल जाइ छै ऑपरेशन नामके शब्दसँ, सर्जरी नामके डरसँ। तऽ जखन सर्विस लेबऽ अबैत हेता कहैत हेबै बाइ चांस ई करऽ पड़तै एना करऽ पड़तै, ताहिके बाद की रिएक्शन रहै छै पेशेंट सबके? देखियौ डर छै, वएह बात कहलियै, दोसरका चीज है विश्वास आदमीके बढ़लैए। तऽ कथी है कि जब अहाँ जब पेशेंट पार्टी से जब अहाँ बात करै छियै, एकटा कस्टमर हब, ई कथी एकटा सबसे पहिनके बात करै छी कि अहाँके बढ़िआँ डॉक्टर होय लागी अहाँके बढ़िआँ बिजनेसमैन होनाइ बहुत जरूरी है। बिजनेस जुड़ि जेतै। आब अहाँ सोचैत हेबै कि पैसाके बारेमे, वएह एकटा गलत बात है। हमसब जे डॉक्टरके एहिठाम सोचै छियै, डॉक्टरके मतलब एहिठाम पैसा है ना, पैसा नहीं, डॉक्टरके मतलब है विश्वास। ई विश्वास अहाँके दिए लागी अहाँके जे पेशेंट है तकरा एहन किसिमसँ बनाबय पड़तै। जेना मानू ने एकटा अहाँ कपड़ा खरीदे लागि, एकटा टी शर्ट खरीदे लागि जाइ छी, तब ई टी शर्ट अहाँके भऽ सकी इंग्लैंडके सेहो होइ, इंडियाके सेहो होइ, चाइनाके सेहो होइ। लेकिन अगर अहाँ चाइनीज सामान एकरा अगर अहाँ जे कस्टमर है तकरा अहाँ अगर विश्वास दऽ दै छियै कि अहाँके सस्ता दाममे दऽ रहल छी, अहाँके टिकाउ है, अहाँके कोनो अनकम्फर्टेबल नहि होतै, है ने, अगर अहाँ विश्वास दऽ रहल छियै तऽ अहाँ पर तऽ विश्वास करतै ने, तब खरीदतै ने। तऽ वएह बात है कि जे मेडिकल साइंसमे is not only मतलब पैसे के एकेगो बात नहीं। आ एहिठाम लोकसब जे बुझै छै कि business is money, business is not money, business is a trust. When you trust people they will come to you आ they will believe on you. जब अहाँके बिलीव करत तब अहाँके लागि they will be happy to do anything for you, they will listen to you, they will follow you. अहाँ मंदिर में एकटा बात कहू कहू है ना, सब जाइ छी, सब आदमी मंदिर में जाइ छी, है ना, जानकी मंदिर में जाइ छी, जानकी मंदिर में अहाँ प्रसादी चढ़बै छी, है ना, पैसा चढ़बै छी, कथी भगवान खाइ छथिन, भगवान ही पैसा लै छथिन, लेकिन कथी कि अहाँके एकटा विश्वास है भगवान के प्रति कि अहाँ जबै मंदिर में, है ना, अहाँ सब चीज जे एकटा विश्वास से अहाँ मंगै छियै कि हमर बेटाके मेडिकल स्कूलमे भऽ जाए, हमर बेटा पास भऽ जाए, चाहे हमरा बेटा होइ चाहे हमरा बेटी होइ, जे एकटा मंगै छियै ने, तऽ विश्वास है। तऽ कथी कि अहाँके भगवान एकटा विश्वास एकटा क्रिएट केलै, एकटा आस्था क्रिएट केलै। तऽ डॉक्टरके इहो जाहि दिन डॉक्टर एंड जे एकटा पेशेंटके बीचमे एकटा रिलेशन एकटा बनि जाइ है, जब रिलेशन बनि गेलाके बाद तब विश्वास होइ छै। अच्छा, हॉस्पिटलमे चाहे सॉरी सेंटरमे अहाँ सबके क्रेनियोफेशियल सेंटरमे जे पेशेंट सब आबि रहल छथि, एनाइ एगो अलग फेज भेलै, लेकिन ओहिके बाद कंटिन्यूटी जे होइ छै, जे प्रोसेस पूरा चेकअपके, एहिमे सर्जरी सब कराबऽके लेल कतेक पेशेंट अबै छथि जिनकर सर्जरी होइत होइ या सर्जरीके लेल ओ सब रेडी भऽ जाइ छथि जे नहि ठीक छै हमसब करायब, ताहिके की केना एखन पोजिशन रहल अइ? अराउंड 30-70, 30% पेशेंट सर्जरी कराबे लागि राजी होइ छै, 70% अखन तो, because दिक्कत कथी है अभी कि जे पहिने 10% छलै, 10% से हमसब 30% पे पहुँचलियै, ठीक है, it takes time. सबसे पहिलका कथी एकटा और बात कथी कि पेशेंट के एकटा पेशेंट के अहाँ ठीक करबै ने, एकटा पेशेंट जब दोसर पेशेंट के कहै है तब से तब सब सब सबसे बड़का विश्वास कही ये डॉक्टर लग जा, ये हॉस्पिटल में जा, तोरा ठीक कर देतौ, कहला कि हमरा बेटा बेटी के ठीक कर देलकै। तो हम सब वह बात है, हम आइ के ई मीडिया में के ई बात कहै छी कि हमर सेंटर में आओ, एक बार सेवा करे के मौका दू, ताहिके बाद अहाँ डिसाइड करू कि अहाँके हम जे सेवा कैली अहाँके उपयुक्त रहै कि नहि रहै, जे अहाँके सोच जे बना के आयल रही ताहिके हिसाब रहै कि नहि रहै। अगर रहै तब अहाँ जरूरे जे 10 आदमीके कहियौ, अगर नहि रहै तऽ हमरा सबके फीडबैक दू, हमरा सबके कहू कि कथीमे हमसब सुधार करू। जब तक अहाँ नहि कहबै तऽ हमरा सबके सुधार नहि भऽ सकलै। ई 30-70 के जे माजरा छै, 30% जे मानै छै तऽ 70% नहि करै छै, ओ की छै, डर रहै छै या जे महग इलाज कहियौ ताहिसँ पाछाँ हटै छथि? एहिठाम देखियौ हमसब पैसाके कोनो बात नहि कऽ रहल छी, एज ए मतलब this is a centre. हमसब जे ब्रिटिश चैरिटी, जे हमर ब्रिटिश चैरिटी इंग्लैंडमे है, से चैरिटीके माध्यमसँ हम सपोर्ट करै छी। हमर सबके चैरिटी है फ्यूचर फेसेज, ऑनलाइनमे अहाँ देख सकै छी, एकर एक्टिविटीज, नेपालके एक्टिविटीजके बारेमे देख रहल छी, है ना। तऽ हमर जे चैरिटी है future face, I run it, है ना, विद my colleagues, है ना। एठन इंग्लैंडके फ्यू हमर कलीग सब है, ओहो नेपाल 2 बारी आ चुकलै, है ना। ओ सब देख के सब एते खुश भेलै। तऽ कथी है कि 2 चीज अपने के एठन है, नंबर जे पॉपुलेशन है बहुत डेंसली पॉपुलेटेड अहाँ छी एहिठाम। प्रोविंस 2 में तकरीबन ओवर 5 to 6 million population रहै छै, ठीक है। ई अहाँके कतहु पहाड़मे कतहु नहि भऽ सकै। नंबर आ नंबर ऑफ डिजीज, जेना अपने कहबै जेना क्लेफ्ट लिप क्लेफ्ट पैलेटके बात करबै, जे अहाँके प्रोविंस 2 में जते नंबर है कह सकै छियै हमर सबके पूरा इंग्लैंडमे एते नंबर नहि होतै। तऽ जे डिजीजके जे बर्डन कहै छियै से एहिठाम है। तऽ ताहि लागि हमसब बेसी हमसब चाहै छी कि बेसीसँ बेसी हेल्प करू, कैलाकि is not about money. हमसब happy to pay money whatever amount they need. लेकिन कथी एकटा आओर चीज कथी है, हेल्प केला के बावजूद जेना कन्वर्जन रेट कहि रहल छी ने, नहि भऽ पाबि रहल छै, 30 आ 70 में अटकि रहल छै, तऽ ओ ओकरा डर मानल जाय जे डराइ छथि डर, डर है। आ ताहिके बाद एकटा आओर कथी है, दूगो चीज एकटा आओर कथी है कि जे जनकपुर के जे एकटा रिप्यूटेशन है ना, जे हमसब जे बना के रखले छी हेल्थ सेक्टर में, is progressive, is progressive है ना, is getting better. कैलाकि बढ़िया से बढ़िया स्पेशलाइज सर्जन सब, डॉक्टर सब, सेंटर सब खुलि रहल है, है ना, वी आर गेटिंग बेटर। तऽ कथी है कि एहिठाम के जे पेशेंट सब अपने के काठमांडू जाइ छै, भरतपुर जाइ छै, धरान जाइ छै, विराटनगर जाइ छै, लेकिन जनकपुर के जे डॉक्टर है ताहिसँ कनिका मनिका तऽ कथी है कि अगर जे एरियामे अहाँ एहिठाम गेली, it takes time है ना। तऽ कथी है कि अभी के जे नया है ना पीढ़ी के जे डॉक्टर सब जे एहिठाम आयल है, जकरा सबसँ बातचीत केलाके बाद अपने के आब मेडिकल कॉलेज जनकपुरमे छै है ना, is well functioning with some problem है ना, प्रॉब्लम हर जगह होइ छै, लेकिन एहिठामके डॉक्टर सब जे सेंटर सब नया हॉस्पिटल सब खुलि रहल है is much better. The hospital अपने के zonal hospital has moved in new building है ना, अपने कहल intensive care is working, surgery is they are started to do. मतलब इएह बुझल जाय जे जनकपुर से प्रेफरेंस ओ सब दै छथि बाहर जाके इलाज कराबी, यदि किछु बीमार कनि बेसी बड़का समस्या अबै छै तऽ ओ छलै, चेंज भऽ रहल है आ बहुत जल्दी चेंज होतै। हमसब अगर साथमे काम करबै तऽ विद इन 2-3 इयर्स जे जनकपुर के जे लोग है है ना, will back to the square one, जे हमरा सब पर हेल्थ सेक्टर पर लोक सब विश्वास करतै। ताहिके लागि कथी है दूटा है ना, देखियौ हम पहिनहुँ हम कहि देली हम ब्रिटिश सिटीजन छी है ना, नेपाल के हम वासी नहीं छी है ना, जनकपुर के छी। हमर एके गो काम है एहिठाम आके एहिठाम के जे लोकल हेल्थ सिस्टम है, local education system and quality of life, हमर 3 गो एजेंडा है। प्रोविंस 2 में अपने के the multi poverty index MPI 2018 हमारा भाई सब पॉलिटिशियन पढ़ले होते, जे एजुकेटेड वर्ग सब पढ़ले होते है ना, अगर केओ नहीं पढ़ले छथिन हमरा कहू, हम उनका भेज देबै। अपने के province 2 is one of the worse, 2 worse state. ताहिमे अगर पॉपुलेशन के हिसाब से देखला के बाद 3 गो चीज है ना, Oxford university and planning commission Nepal के, Nepal government and Oxford university survey के लिए रहे होल कंट्री के, हम 2008 लास्ट ईयर के हम डाटा बता रहल छी। ताहिमे अहाँके प्रोविंस 2 सबसे खराब, एजुकेशन में सबसे खराब, पॉपुलेशन के अहाँ डाटा लै छी, हेल्थ में सबसे खराब एंड क्वालिटी ऑफ लाइफ में सेहो सबसे खराब। ई बात सब जनै छै, लेकिन कथी है कि एहिमे एक्शन आब लिए के शुरू केलकै। लास्ट 1 ईयर से हम देख रहल छी कि कंस्ट्रक्शन शुरू भेलैए, एजुकेशन के फील्ड में सेहो कनिका प्रोग्रेशन भेलैए, हेल्थ में सेहो हॉस्पिटल में। आब सौभाग्य के बात है कि हेल्थ मिनिस्टर सेहो एहि प्रदेश के छथिन है ना, तऽ is taking extra interest है ना। ठीक, एखन ब्रेक के समय भेल छै। दर्शकवृंद, डॉक्टर सुनील संगे के बातचीत हम सब जारी रखबे करब स्वास्थ्य से जुड़ल खास कऽ कऽ। तऽ एखन समय भेलै छोट छिन व्यावसायिक विश्राम के, विश्राम के बाद एहि चर्चा के आगाँ बढ़ायब। ब्रेक के बाद प्राइम टाइम में फिर से स्वागत करै छी। आइ हम सब डॉक्टर सुनील शाह संगे बातचीत कऽ रहल छी प्रदेश नंबर 2 आ समग्र देशे के स्वास्थ्य से जुड़ल विषय पर। डॉक्टर सुनील के बारे में अहाँ सबके ब्रेक से पहले बतेने रही, इंग्लैंड में रहि कऽ काज करै छथि आ जनकपुर में क्रैनियोफेशियल सेंटर संचालन कऽ रहल छथि, जाहिमे सेवा सुविधा ई सब अपन हिसाबसँ प्रदान कऽ रहल छथि। डॉक्टर साहब, बातचीत भऽ रहल छलै प्रदेश 2 के बारे में, मल्टी पोवर्टी इंडेक्स बता रहल छली, स्वास्थ्य के बारे में बता रहल छली। एगो चीज कतऽ आबि जाइ छै आम जनमानसके की रहै छै जे सामान्य नेपाली जनता कहियौ या प्रदेश 2 के बात कहियौ, इनकम कम छै, गरीब जनता छै, तऽ सर्विस लेबऽ जेतै तऽ ओ पब्लिक फंडेड सेंटरमे जेतै, ओतऽ सर्विस बढ़िआँ भेटै नहि छै, प्राइवेटमे जाके अवस्था नहि छै। तऽ हेल्थ सेक्टरके जे स्टैंडर्ड छै ओ तऽ गिरबे करतै ने धीरे धीरे। ई सुधार नहि आबि रहल छै। आब एगो दूगो सेंटर चलि रहल छै, लेकिन मुख्यतः रीजन वएह छै जे सरकारी जगह पर बढ़िआँ सुविधा नहि भेटै छै। फ्री छै लेकिन बढ़िआँ नहि छै। केना सुधार हेतै? देखियौ, सबसँ पहिने बात फ्री वाला बात करी ने, सरकारी अस्पताल सब सेहो फ्री नहि है एहिठाम, कुछ ने कुछ पैसा एखन दिए पड़ी। ई जे बात अहाँ कहि रहल छी होल हम जे छै इंग्लैंडमे जे सिस्टममे काम कर रहल छी, एकरा कही national health service, NHS ने। एहिठाम अपनेके होल सुविधा, अगर एकटा पेशेंटमे अगर करोड़ों रुपया लगलै तऽ पेशेंट पार्टीके एको गो पैसा तीरे नहि पड़तै। या किडनी ट्रांसप्लांट हो, या लीवर ट्रांसप्लांट हो, या हार्ट ट्रांसप्लांट हो, अगर पेशेंट अगर महीनों भर इंटेंसिव केयर में है तो is government funded. दूटा चीज अपने कहि रहल छी, ई कंट्री नेपाल गरीब देश नहीं है, ई गरीब बनायल गेल है, this is motivated है ना बाय the people है ना, जे अपर क्लास जे है ना, जे अहाँके लीडर सब है, ई बनैले है ताकि अनुदान मिलैत रहे, गरीब के नाम पर लोग पैसा दैत रहे, हम मौज करैत रहू। मालूम है अपने के इंग्लैंड में एहिठाम से चाउर सस्ता है, अहाँके मेडिकल सुविधा सस्ता है, खाना पानी सस्ता है। इंग्लैंड से अयला के बाद हमरा इंग्लैंड में पाउंड में कमाइ छी, एहिठाम हमरा अखरे हब, काठमांडू में तऽ अखरबे करै छै, जनकपुर में अखरे। आ एकदम सही बात कहलियै अहाँ कि एहिठाम के जे population, the poor population, how they can cope it, है ना। ई बात I can't tell you, this is beyond my reach. But एकटा चीज हम अहाँके कहि रहल छी, नेपाल देश गरीब बनायल गेल है, है ना, गरीब देश नहीं है। मतलब स्वास्थ्य सेक्टर में जे समस्या सब छै ओ जानि कऽ छोड़ि देल गेल छै, तेना बुझल जाय। स्वास्थ्य सेक्टर में है ना, इंग्लैंड में अपने के अहाँ WHO के डाटा देखू, पर कैपिटा इनकम के हम सब 9.1% इंग्लैंड में दऽ के हेल्थ में सबके फ्री इलाज कर रहल छी, होल पॉपुलेशन के। ओतऽ प्राइवेट सेक्टर के बेसी बोलबाला नहि छै। कम्प्लीटली नहीं। Just listen to me where the point comes, है ना। एहिठमन 5.9% per capita income, 5.9%, only 3% less than them. Economy is less, because एक इहो बात कि जे जे अहाँके इंग्लैंड के इकोनॉमी नेपाल के इकोनॉमी बहुत डिफरेंस है। लेकिन कथी है, अहाँ चाइना के इकोनॉमी लू, बांग्लादेश के इकोनॉमी लू, पाकिस्तान के इकोनॉमी लू, है ना, इंडिया के इकोनॉमी लू, तो नेपाल के तो मोटा मोटी सार्क कंट्री के तो वह लेवल में है ना। तो हम सब 5.9% पर कैपिटा इनकम हेल्थ में हम सब खर्चा कर रहल छियै, जे कि चाइना लेस देन 5%, बांग्लादेश 2.9%, अहाँके श्रीलंका है ना around 3.1%। They are giving the free service same like NHS, national health service. अहाँके श्रीलंके के लऽ लू, एहिठाम फ्री सर्विस दऽ रहल। तऽ नेपालमे 5.9%। ई बात अहाँ हेल्थ मिनिस्टर से पुछियौ कि why they can't provide if they are spending so much money, एते पैसा हेल्थ में खर्चा कयला के बावजूदो कै लागी नहि दऽ रहल है। तऽ कथी प्रॉब्लम एहिठाम सिस्टम के। लेकिन उम्हरसँ जवाब अबै छै जे बजटे कम है, पाइए कम है हमरा सबके। ब्रिटिश गवर्नमेंट के 10 million pound is just staying there. हम अपने के क्रेनियोफेशियल सेंटर के लागी है ना, हम हेल्थ मिनिस्ट्री में दौड़ली, प्राइम मिनिस्टर ऑफिस में दौड़ली, हर जगह दौड़ली। I got money tell, है ना, एहिठाम नेपाल सरकार के क्रेनियोफेशियल सेंटर होनाइ, हम एकरा प्रपोजल देलियै कि 7 गो जगह बनाउ, है ना। एकटा काठमांडू में राखू, काठमांडू के अहाँके बुझाइ छै काठमांडू तऽ नेपाल छै, नेपाल is Kathmandu, Kathmandu is Nepal, है ना। तऽ कथी एकटा नेपाल में राखू काठमांडू में, दोसर अहाँ है ना शुरू करू पूर्व से पश्चिम। तऽ अहाँके पूर्व में धरान में है ना already BPKI Dharan is well functioning, एकटा क्रेनियोफेशियल सेंटर बनायल जाय एंड I will है ना make sure that will work, है ना। एकटा अहाँ जनकपुर में बनाउ, प्रोविंस 2 के, प्रोविंस 1 में एकटा भेलै धरान में, प्रोविंस 2 जनकपुर में बनाउ, है ना। प्रोविंस थर्ड में भरतपुर में अहाँके होल होल सेटअप बढ़िया अस्पताल है, तही के साथ एकटा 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 बनाउ, है ना। ताहिके बाद पोखरा प्रोविंस है ना 4 में, प्रोविंस 5 में भैरहवा या बुटबल जतऽ बनाउ, आ प्रोविंस 6 आ 7 कनिका छोट है तऽ एकटा कोनो एक जगह महेंद्रनगर, मतलब जतऽ अपने के होइए 7 गो सेंटर ई कंट्री में बनाउ। ऐसन पैसा है। अहाँ खाली एकटा चीज कथी कहै पड़तै ब्रिटिश गवर्नमेंट के, हम कहलै कि हम ब्रिटिश छियै, हम ब्रिटिश गवर्नमेंट के साथ बात करै छियै, काम करै छियै कि नेपाल के लागि ई जरूरत है, अहाँके एको पैसा खर्चा नहीं करे पड़त। लेकिन प्रॉब्लम कथी है कि करप्शन, हम करप्शन के बारे में बात नहीं करब, है ना, कहलै कि हमरा ई देश में आवे के है, नहीं तो हमरा देश में अनाइयो बंद कर देते, है ना। I am not going to touch that point. तो कथी है एहिठमन सिस्टम, है ना, who is going to change this system? System system political leader एहिठाम प्रधानमंत्री मंत्री कोनो चेंज नहीं करते, एहिठाम सिस्टम चेंज करते जैसे अहाँ हम जनरल पॉपुलेशन जे दिना सिस्टम के चेंज कर देते, जे दिन लोग के अपन ग्रेविटी पता चलते, तै दिन ई देश में गरीबी चल जाते, जे एजुकेशन चलते, good quality of life and healthy people. मतलब कंक्लूजन में यह बुझी जे पाई एगो कारण नहीं छै, मतलब नियत बुझी, इंटेंट बुझी, या जे होल सिस्टम छै बुझियौ, प्रोसेस जे छै ओहिमे फॉल्ट छै, जैसे आम जनता के समस्या भोगऽ पड़ै छै स्वास्थ्य sector. Completely right, there is nothing more than that. आ जेना अहाँ कहि रहल छी ब्रिटेन में फ्री ऑफ कॉस्ट सब चीज मैनेज अहाँ सब कऽ रहल छी, ओतबे में लगभग लगभग ओतबे परसेंटेज के हिसाब से बातचीत कयल जाता। ई संभव छै नेपालो में एहन केनाइ जेना ब्रिटेन में सर्विस पबै छै ओतऽ के आम जनता? संभव छै? एतऽ भऽ सकैए? 100%। सिस्टम जेना सिस्टम चेंज कर, you need 1%, एक आदमी हेल्थ, एकटा हेल्थ मिनिस्टर, बढ़िया हेल्थ मिनिस्टर मिल जाए, है ना, जे कि कहे देखियो एकटा मोदी पूरा हिंदुस्तान के पॉपुलेशन, है ना, एकटा मोदी पूरा होल कंट्री के चेंज कर देलकै। 1%, there is no BJP, no Bharatiya Janata party, है ना। अभी लोग सब जे वोट देलकै सेकेंड टर्म में, they have given vote, they have trusted that leader, that's why they have voted. लेकिन कथी कि हमरा सबके एहिठाम नेपाल में लीडरों के कमी। Whom do you trust? Do you trust any leader? I don't trust any Nepalese leader. भऽ सके अहाँ ट्रस्ट करैत होइ, I don't trust any one, and I am telling in front of media, I don't trust any leaders. समस्या ओतै छै, पाइ अभाव नहि हेतै? जेना फेरसँ कहि देता ओ सब जे नहि ब्रिटेनके तऽ पाउंडमे अर्निंग होइ छै, ओहि हिसाबसँ छै, लिविंग स्टैंडर्ड हाई छै, ई गरीब देशमे केना हमसब ओतबी पाइमे सब चीज मैनेज कऽ लेबै? जे देश के 5 मिलियन पॉपुलेशन देश से बाहर रह के पैसा कमा के राति दिन काम कऽ के ई देश में पैसा पठबै छै, जे हमर आइ 24 बरिस में जते हम सेविंग कऽ के रखले छली, I have invested in this country. कैलाकि कैलाकि हम इन्वेस्ट केली, कैलाकि हमरा होप है ई कंट्री के, ई देश के। हम चाहै छियै कि जे जे अवस्था में हम रहै छी एही अवस्था में हमर माय रहे, हमर भाई सब रहे, हमर भाई भतीजा सब रहे, हमर फ्रेंड सब रहे, होल फैमिली रहे, ताहि लागि तऽ हम ओहिठाम अबै छी ने। Is possible. 5 million population, they are boosting the large economy. This is a वह बात है कि ना जे सिस्टम, जे दिन सिस्टम चेंज भऽ जेतै होल कंट्री will change. ठीक छै, अंत अंतमे छी, आब अहाँके जे सेंटर रहल छै क्रैनियोफेशियल सेंटर, ओहिके बारेमे कनि बातचीत कऽ लै छी। की की सर्विस एखन दऽ रहल छी? शुरुआतमे तऽ सर्विस सब दैते रहल हेबै, लेकिन किछु सर्विस सब थपेलै कनि समरीमे बतायल जाउ। तऽ हमसब क्लेफ्ट लिप क्लेफ्ट पैलेट के जे तारू जे बच्चा सब जे जन्म होइ है, है ना, एहिठाम लिप काटल रहै है या तारू में छेद रहै है, तकर सबके हमसब शुरू कऽ देली पूरा काम। ताहिके बाद अहाँके जते भी ट्रॉमा होइ है रोड ट्रैफिक एक्सीडेंट में, मोटर बाइक के एक्सीडेंट या कार एक्सीडेंट या कोनो गिर पड़लै कोनो बच्चा गाछी पर से, है ना, बहुत, तऽ तकरा सबके कोनो ऐसे ऊपर जौ के फ्रैक्चर, कोनो काटल कुटल, तऽ सबके ठीक ठाक हमसब करै छी। तऽ कोनो जौ टूटि गेलै तऽ हमरा से एकरा सबके मेटल प्लेट डालिके, स्क्रू प्लेट स्क्रू डालिके ताहिके बाद सेम हमसब बनबै छी। ताहिके बाद अपनेके कोनो मुँहमे कोनो किसिमके दाग या कोनो चीज है, है ना, तकरो है ना इलाज करै छियै। कतहु कोनो फोका है या कोनो एब्सेस कोनो चीज भऽ गेलै, ताहिके बाद अपनेके दाँतके कारण जे पस जमि जाइ है तऽ दाँत सबके सेहो हमसब इलाज करै छी, दाँत निकालैके है ने। तऽ डेंटल वर्क दूगो डेंटिस्ट हमसब एम्प्लॉय कयले छी, तऽ दूगो डेंटिस्ट अपनेके फुल टाइम जे नॉर्मल डेंटल सर्विस इंक्लूडिंग अहाँके दाँतके फिलिंग सेहो कऽ देत, दाँत सफाइ सेहो कऽ देत, क्राउन क्राउन ब्रिज सब लगाबैके है सेहो बाहर से लाभ अथी कऽ के, तऽ हमसब सेवा कऽ रहल छी। ई सब हमरा सबके मेन पर्पस नहि है डेंटलके काम। जाहि दिन हमरा सबके जे क्रेनियोफेशियल स्टफमे जेना कहलियै मतलब क्लेफ्ट लिप क्लेफ्ट पैलेट, जेना ओरल कैंसरके एहिठाम अपनेके प्रोविंस 2 में पानपरा गुटखाके कारण ओरल कैंसर बहुत कॉमन है, तऽ जाहि दिन हमसब ओरल कैंसरके इलाज करैके शुरू करबै ई सब सेकेंड फेजमे, तऽ हमरा सबके कथी एके गो चीजके कैला ई रुकल छियै, तऽ काटिके फेक दू तऽ ठीक है, हर जगह करै, भरतपुरमे सेहो करै छै, काटिके फेक देलक, लेकिन हमसब सोचि रहल छी कि रिकन्स्ट्रक्शन एकरा काटिके तऽ फेक दियौ, लेकिन वएह अपने कहलै कि मांस हाथ से लऽ के या चेस्ट से लऽ के या पैर से लऽ के है ना, एकरा केना अहाँ नया फेस बनबै, तऽ हमसब जब तक नया फेसके लागि एहिठाम आदमी सबके ट्रेन नहि करबै तहिया तक हमसब ई सुविधा नहि अथी करबै। लेकिन विद इन 5 इयर्स हम सोचै छी कि ओरल कैंसरके सेहो अपनेके फुल फ्लेज्ड है ना इलाज होतै, अगर वही कि लोकल सहयोग होय। अच्छा, आम जनमानस जे एगो नॉर्मल पेशेंट आयत ओ सेंटर के बारे में मान लियौ पता चललै, ओ बुझते तऽ विदेशी डॉक्टर सब अबै छै मान लियौ इलाज करे एगो बात, तऽ ओ ई तऽ सोचते जे नहि विदेशी सब रहै छै या ओतऽसँ चलि रहल छै बड़ा महग हेतै कैला जाउ, तऽ शुरुएमे इलाजमे तऽ पाइ जोड़ि कऽ एबे करतै, ओहिमे केना अहाँ विश्वास दिएबै, ट्रस्ट केना दिएबै जे नहि मनी एगो इशू नहि छै, हमसब सर्विस जेना कहि रहल छी, सेवा दऽ रहल छी। तऽ देखियौ एकटा चीज अपने कथी कहि देली कि जे पूरा होल सेंटर जे ब्रिटिश चैरिटी जे हमर ब्रिटिश चैरिटी है से फंड कर रहल है, तऽ एहिमे जे पैसा दिएवला है एकटा रेट मिनिमल रेट, मतलब जे गवर्नमेंट हॉस्पिटलमे जे एते चार्ज करी है वह चार्ज एहि से किनका बराबर कि लाइक सेंटर के लॉन्ग टर्म सस्टेनेबल करे ला किनका मन के तो पैसा बनावे पड़े। तो हम कते बरिस, हम 5 बरिस सहयोग करबै या 10 बरिस सहयोग करबै, 10 बरिस के बाद हमहूँ तो रिटायर होबे ने, लेकिन जब हम जिस दिन रिटायर भऽ जेबै ब्रिटेनमे तऽ ई संस्था के चलतै, के देतै पैसा, तऽ ताहिके लागि कथी कि सेल्फ सस्टेनेबल बनाबे लागि कुछ पैसा हमसब जे पैसा एफोर्ड कऽ सकैए। तऽ एहिठाम खाली गरीब आदमी मात्र नहि अबैए, कुछ पैसावला सेहो अबै छै, हुनकासँ पैसा लै छियै। जे गरीब आदमी है जकरा पास साफे पैसा नहि है फ्री इलाज करै छै, जेना क्लेफ्ट लिप क्लेफ्ट पैलेटके जे कहलियै अपने तकर कम्प्लीटली फ्री इलाज, हमसब एको पैसा नहि लै छी, इवन ब्लड टेस्ट से लऽ के सूचर से लऽ के जते कुछ एवरीथिंग सेंटर बेस। जेना अगर अहाँ कहबै कि दाँतके सफाइ कराबैके है से दाँत निकलवाबैके है, तऽ गरीब आदमी है जे पैसा नहि पे कऽ सकिए दाँत निकाले लागि तकरा फ्रीमे दाँत निकालि देबै। लेकिन कथी कभी दाँत साफ कराबे लागि, क्राउन ब्रिज कराबे लागि, कॉस्मेटिक सर्जरी जे करबै तऽ ताहिमे अपनेके पैसा दिअ पड़तै, आ ई पैसा जे जे जमा होतै ई पैसा से गरीबके सहयोग होतै। तऽ मतलब प्रिंसिपल is straight है ना, ई रॉबिन हुड स्टाइल वाला जे कहै छी है ना, जे धनिक आदमी है से कुछ कंट्रीब्यूट करो आ गरीब के अहाँ फ्री में सेवा करियौ, मतलब मार्केट रेट से सस्ते में, मार्केट रेट सस्ता में ए कम्प्लीटली, एहिमे कोनो अथी नहीं है कि एहिठाम अहाँके है ना कोनो आदमी अगर आइ तऽ कोनो पेशेंट कहे कि जे मार्केट से बेसी पैसा लऽ के हमरा अथी केलक, they can tell, they can हमरा फीडबैक दौक है ना, I will refund money है ना, अगर केओ कहूक है ना I will refund money. आ सबसे पहिने बात है कि that can't be possible, ई पॉसिबल नहीं भऽ सकिए, कैलाकि स्टाफ सबके इंस्ट्रक्शन कम्प्लीटली देल गेल है कि जे बाहर के है ना जे मार्केट में जे प्राइवेट रेट है ताहिसँ मिनिमल इवन जे पैसा पे करी है से मिनिमल राखेला। मैन पावर के की पोजिशनिंग रहल छै एखन अहाँ तऽ सबके? हमर सबके अभी 2 डेंटिस्ट है, 2 मैक्सिलोफेशियल सर्जन है, आ हमसब एकटा और नया मैक्सिलोफेशियल सर्जन के एम्प्लॉय करे के ओ छी, एकटा एनेस्थेटिस्ट के फुल टाइम, तऽ एकटा फुल टाइम एनेस्थेटिस्ट आ फुल टाइम मैक्सिलोफेशियल सर्जन। हमरा सबके जे इंटरनल सेटअप जे है जेना बेड बेड सबके बात होइ, एनेस्थेटिक मशीन, मोनिटर है ना, जते लोकल इंफ्रास्ट्रक्चर हमरा सबके सब कम्प्लीटली कम्प्लीट भऽ गेल, एहिमे कोनो दिक्कत नहीं है। This is high standard, same quality जे ब्रिटेन के है सेम स्टैंडर्ड के। लेकिन कथी है कि मैन पावर में एहिठाम man power, expert man power कनिका मिलनाइयो कनिका दिक्कत है। Is time consuming. आब हमसब कथी कि स्लोली एक्सपांड करबै, तऽ इहो लेकिन एक्सपांड केना करबै कि जब नंबर बढ़तै ने तऽ नंबरके हिसाबसँ हमसब सेंटर एक्सपांड करबै। नंबर बढ़ि रहल अइ ताहि लागी सेंटरके एक्सपांड सेहो होतै। लास्टमे की मैसेज देबऽ चाहबै एतऽके कॉमन सिटीजनके, चाहे ओ हेल्थसँ जुड़ल होइ या अहाँ सबके सेंटरसँ जुड़ल होइ या इलाजसँ जुड़ल विभिन्न डर सब त्रास सब जे रहै छै ओहिके विषयमे? हम कथी कहबै कि सेवा करैके मौका दिअ। जब सेवाके सेवा जब उपलब्ध होइ छै अपनेके, तऽ सेवा मिललाके बाद हमरा सबके कहू कि कतहु हमरा सबके सुधार करय पड़तै, कैलाकि हमहूँ सब इंग्लैंडमे रहै छी, हमसब परफेक्ट नहि छी। दूगो कारण भऽ सकैए, अहाँ सबके जे सोच जे छै कि विचार है ताहिसँ मैच नहि होइ कहियो, तऽ हमरा सबके कहू कि कोन किसिमके चेंज करय पड़तै, आ हमसब अपनेके हिसाबसँ हमसब ढलिके अपने सबके लेवलमे रहिके अच्छा से अच्छा मतलब बढ़िया क्वालिटी के सेवा हमरा सबके करैके मौका दिया। बहुत बहुत धन्यवाद अहाँ एलहुँ आ बातचीत केलहुँ ओहिके लेल। दर्शकवृंद, आइ के प्राइम टाइम के समय हमरा सबके एतहि समाप्त होइत अछि। डॉक्टर सुनील संगे आइ बातचीत हमसब करै छलहुँ हँ स्वास्थ्यसँ जुड़ल विषयमे आ हुनकर जे क्रेनियोफेशियल सेंटर रहल छै जनकपुर धाममे की की सर्विस प्रोवाइड कऽ रहल छथि ताहिसँ जुड़ल विषयमे। आइ के प्राइम टाइम के समय एतहि समाप्त होइत अछि। हमसब फेरसँ उपस्थित हेबे करब, ताधरिके लेल सम्पूर्ण यूनिटके तरफसँ विदा चाहै छी। अपन टेलीविजन देखैत रही। नमस्कार।